कविता किचन मैथिलीमे अहाँ सबके स्वागत अइ। तऽ आइ हम लऽ कऽ एलहुँ हेँ अंकुरित मूँग सलाद। तऽ चलू शुरू करै छी। तऽ एहि सलाद बनाबऽके लेल हम एकटा बाउल लेलहुँ हेँ। एहिमे डालि देब आधा कप काला चना, एकरा बादाम भी बोलल जाइ छै, बूट भी बोलल जाइ छै, आओर आधा कप मूँग डालि देब। आब एहिमे 3 सँ 4 गिलास पानि डालि देब। तऽ एहिमे हम 3 सँ 4 गिलास पानि डालि देलहुँ हेँ। आब एकरा बढ़िआँ जेना मिला लेब। तऽ एकरा हम बढ़िआँ जेना मिला लेलहुँ हेँ पानिमे। आब एकरा ढकि देब आओर ढकि कऽ एकरा 7 से 8 घण्टाके लेल छोड़ि देब। तऽ आब 7 सँ 8 घण्टा भऽ गेलै। तऽ आब एकरा एक छन्नासँ एकरा छानि लेब। एकरा रातिमे भी अहाँ भरि रातिके लेल फूलऽके लेल छोड़ि दऽ सकै छी। अगर दिनमे रखै छी तऽ अहाँ एकरा 7 सँ 8 मिनटके लेल फूलऽके लेल राखब। तऽ एकरा हम छानि लेलहुँ हेँ। आब हम एकटा प्लेट लेलहुँ हेँ। एहिमे हम सूती कपड़ा बिछा देलहुँ हेँ, साफ कपड़ा। अब सूती कपड़ाके ऊपर एहि सबटाके हम डालि देब आओर बढ़िआँसँ एकरा फैला देब, मूँगके आओर बादामके। अब देखू, एकरा हम सबटा कपड़ाके चारू बगलसँ मोड़ि मोड़ि कऽ एना हम बढ़िआँसँ एकरा ढकि देब। देखू, एना एकरा ऊपर एकटा आओर सूती साफ कपड़ा डालि देब। तऽ देखू, एकरा हम बढ़िआँ जेना ढकि देलहुँ हेँ। आब एकरा ऊपर कनि पानि छिड़कि कऽ एहि कपड़ाके गीला कऽ देब। तऽ ई कपड़ाके ऊपर हम बढ़िआँसँ पानि छिड़कि देलहुँ हेँ। ई कपड़ा देखू, कनि कनि भींगल भींगल भऽ गेलै। आब एकरा हम 9 सँ 10 घण्टाके लेल एकरा अहिना छोड़ि देब। अंकुरित हुअके लेल एकरा अहिना छोड़ि देब। तऽ आब 9 सँ 10 घण्टा भऽ गेलै। तऽ आब एकर कपड़ा हटा लेब। देखू, ई कते बढ़िआँ अंकुरित भऽ गेलै। आब सबटाके हम एकटा बाउलमे राखि लेब। तऽ देखू, एकरा हम एकटा बाउलमे निकालि लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब एकटा गाजरके महीनसँ काटि कऽ एहिमे डालि देब। आधा खीरा डालि देब। खीरोके हम महीनसँ काटि लेलहुँ हेँ। एकटा बड़का टमाटरके महीनसँ काटि कऽ डालि देब। आधा शिमला मिर्चके महीनसँ काटि कऽ डालि देब। एकटा प्याजके महीनसँ काटि कऽ डालि देब। चारिटा हरियरका मिर्चके महीनसँ काटि कऽ डालि देब। कनि धनिया पत्ताके महीनसँ काटि कऽ डालि देब आओर 100 ग्राम पनीरके छोटा छोटा टुकड़ामे काटि कऽ डालि देब। आब एहिमे किछु मसाला डालब। 1 चम्मच चाट मसाला डालि देब। कनि मरीचके पाउडर डालि देब। 1 चम्मच भुनल जीरा पाउडर डालि देब। 1 चम्मच काला नमक डालि देब। आधा चम्मच उजला नमक डालि देब आओर 2 चम्मच नींबूके रस डालि देब। आब सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। ई सलाद सेहतके लेल बहुत लाभदायक होइ छै आओर ई सलाद वजन घटाबऽमे सेहो मदद करै छै। एहि सलादके रोज खायसँ अहाँ बहुत तरहके बीमारीसँ बचि सकै छी। तऽ लिअ, बाते बातमे एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। तऽ लिअ, प्रोटीनसँ भरपूर सलाद बनिकऽ आब तैयार अइ। अगर अहाँके 8 सँ 10 घण्टामे अंकुरित नहि होत, तऽ अहाँ 2-3 घण्टाके लेल एकरा कनि आओर पानि छिड़कि कऽ अहिना छोड़ि देब, तऽ ई भऽ जायत बढ़िआँसँ अंकुरित। तऽ अहूँ सब एक बेर अंकुरित मूँगके सलाद बना कऽ जरूर ट्राई करब आओर हमरा कमेंटमे लिखब कि अहाँके ई सलादके रेसिपी केहन लागल। अगर अहाँके ई रेसिपी बढ़िआँ लागल हैत, तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब। अहाँ सब्सक्राइब कऽ लेब तऽ हम कोनो वीडियो डालब तऽ अहाँके पास तुरन्ते हमर वीडियो पहुँच जायत। एहि लेल अहाँके कहै छी कि हमरा चैनलके सब्सक्राइब अहाँ जरूर कऽ लेब।